घास छिली छी। कहलियै अंशा के बियाह करबी एहि बेर? बियाह? हाँ। भेटतै तऽ कैला नहि करबै, काल्हि करबै से आइए कऽ कऽ भगा देबै। ये काकी, हमरा बहिन के गांव में नहीं, हाँ। बड नीक लड़का है, बड सुंदर, ओकर घरो सब बड नीक है। तो कहै छलै हमर बहिन करती नहीं तऽ कहऽ लागी। तऽ बात चलाउ न तऽ। बात हम तऽ हम अपना बहिन के कहलियै ओहि लड़का के माय के लऽ के आबऽ लागी, मुगिए मुगिए में बात चलती नहीं। से तऽ ठीके है, मुदा हम दान दहेज नहि देबै। से तऽ बात कैला के बादे पता चलती नहीं। तऽ ठीक है, लऽ के आउ गो जाउ। काकी, हाँ। घरे कैला अयतै? चलू गाछी में आ मुगे मुगे में बात फाइनल कऽ देबै। ठीक है, तऽ अहाँ बजाउ। होतै, अभी तऽ हम अहाँके खबर कऽ दै छी। ठीक है, भने बियाह भऽ जतै आ माय चलि गे। जतै। केकर बियाह के बात चलै छलौ? गे काना, एगो लड़का है, ओहि अनसा के बियाह कऽ दै छी, चलि जतै अपन घर, अपना सिर पर से बोझ हटि जतै। हो गे माय, कऽ दे कोढ़िनिया के बियाह, चलि जतौ। हाँ, कहाँ अबै कनिया? अबै है, हमर बहिन छली फोन कयने। अंशा, मुँह कैला चोकरिए ने छी? हँसू ना। देखतै जे हमरा अलवर विपत पड़ल है, कनका हँस, एना कऽ के, एना कऽ के हँस। काकी, एना नहि डटियौ ना, एना डटै छी तऽ नहि निकलब। लड़का वाला देखती तऽ कथी कहतै? किनका खिलखिलायल रहतै ने। हँसती, ओना नहि डाँटियौ। खुश रह, बैस। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। ए बड़ चिकन, बड़ बढ़िया। क्या यहाँ मतार छियै? हाँ। ये बेटी है, कै गो बेटी है? दू गो। ये काकी, एकर तऽ खुरपी सन के दांत है, बेटो नहीं तऽ एहन है के। अपने के कै गो धिया पुता है? हमरा तऽ भगवान एक गो बड़े देवे सेवे से कोन कोन देवता के ने पूजली, छठ परमेश्वरी के घैला दै छै बेटे के नाम पर, हाँ, जितिया करै छी ओकरे नाम पर, बुझलियै? एके गो दर दुनिया में चांद के टुकड़ा हमर बेटा, पढ़ैली लिखैली, हट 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 जवान तीर रोज। आ नाम कथी है? याठी। आठी? कते पूछताछ करै छी, केहनो रहे हमरा बियाह कराबऽ के है, बेसी नहि पूछी। काकी, हाँ? लड़की पसंद है? आइ है मुँह ठाम से थोड़बे खराब है, अखनी पूछबै तब न बजतै। आँय, पसंद कैला ने होतै? के नाम हवे बौआ? अंशा। ये बाप के नाम की है? सोरिया। भैया गए गे, बाप के नाम से जवान का छोरा सन के है, बड़ चिकन समधिनी है। हाँ। आब हम अहाँके समधिनी कहब, लड़की हमरा पसीन है। होते होते। हाँ, जेना होतै गनले दिन में बियाह के दिन ठीक करब आ बस भऽ गेल। सुनू ने रसीली, दान दहेज वाला बात कहिनो बतियते, हम कथू नहीं देब, कथी गरीबी बन, दुइयो गो बेटी है। झिमकी, दान दहेज वाला बात करी ना, कुछो नहीं देते। ये से बात है, रुक काकी, कनि टाइम हराउ तऽ। ओनी तोही एनी आबि जा, ओनी रोड है, ठोकर लागि जायत। दान दहेज एकोटा नहीं देतू सब? आइ हे, एके गो बेटा है, कह ना कुछो देते। कुछो नहीं देता है, बेटा के चाल के से सबके पता है। हाँ। देख, कुछो है, आब ओकरा जिंदगी भरि तक रखबै, दहेज जे नहि देतै, कनिकबो नहि देतै, तऽ हमर बुढ़बा नाक पर माछी नहि बैठऽ देतै। तऽ अहाँके बुढ़बा नाक पर माछी नहि बैसऽ देत तऽ छोड़ि दू, नहि करू बियाह। देखियौ तऽ कते सुथर लड़की है। केहन बात करै छै? ठीक है, मिलाबऽ ने, पलंगड़ी कुर्सी चारि बेर सोने भऽ गेलै, आरो कुछो? एकटा चम्मच तक नहि देत। आब अहाँके करऽके है तऽ करू, नहि तऽ चलू। सुनू ने, बुढ़बा नहि मानतै, बुढ़बा हमरा बात कहतै। हम कथी करियै? चुपे चापे बियाह करा दियौ ने, बुढ़बा के के जीती कह। बस सब बात है, ई तऽ कमाइ खटाइ नहि है, सबसँ मेन कमजोरी ओकरा होइ है। बुढ़बा के पतो नहीं लगत, दुकान उकान है, एकरा दुनू के बियाह करा दू। बस बियाह भऽ जेतै तऽ जेना ने तेना रखबे करतै। हाँ। हमरा लड़की पर पसीन है। आइया, तोरा घर में ओढ़नी नहीं छलुआ? फटलहबा ओढ़नी जे पेन कैले ह, कह लागी जब लोग सतमा मता दे, जनबे जना देबही। माय गई, केहन बात बजै छी? दुएटा छलै, एकटा सुगिया लऽ कऽ भागि गेल तऽ इहे छलै तऽ उड़ि कऽ चलि। तो तोरा कहनी आलू हमरा देखी त, देखी त गे, झाँप न। हे काकी, कते ओकरा डांटने छी अहाँ? केना भिख मंगनी जका ले, देखो त। तऽ ओहने देने छी तऽ कोन लकै। गई दे आ गई। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। एगो बात कहै छी, देखियौ, एहन सतबा मतार भगवान सबके दू नहि कन्या। हाँ। जे बेटी के बियाह दान करै लए पोसि पालि कऽ नमहर कैले। हाँ, हमरा तऽ भगवान बेटी नहि देने है समधिनी, अपना ई कनिया के हम बेटिए बना कऽ रखबै, बुझलियै? हे कन्यादानी में कुछो ने हमरा कहलक हँ, दहेज तहेज कुछो नहि। हम सब गरीब छी समधिनी, तऽ कथी कहै छी, कमाइ छी, खाइ से छी। भेल। कमाइ छी खाइ छी गरामे मंगलसूत्र झूलैया नाक ने सोना झूलैया हाथ ने सोना झूलैया एगो सोना कन्यादानी के कहबै दऽ दिअ ला हाँ अच्छा सोची छी विचारै छी हाँ कनिकोटा के दऽ ये देतै काकी? एको भरि के दूटा बेटी है कनिका सोचियौ ना एक भरि के तऽ नहि होतै 4 आना हम दऽ देबै ठीक है कनि कनि उठ तऽ कनिका ठाढ़ हुआ तऽ ठाढ़ हुआ तऽ तोरे ऊपरे दुनू सास पुतोह लगबै ने हाँ ठीक बैठ बैठ बड़ बढ़िया रोटी पकवा आबै है छड़ा हमर रोटी पर खाइ सब चीज के लुरि है ओहि ला नहीं कहऽ पड़तै समधिनी सब चीज करऽ जानी बस तब बात वो के कह दह हाँ तऽ दिन तक ओ पटसाली बियाह करा दियौ एना करू ने समधिन जब कुछो देबे ने करबै तऽ बरियाती साजऽ के कोन जरूरी हाँ आँय हाँ हम अखनी घरे जाइ छी आ बात विचार कऽ कऽ फोन करब आ झटके पट मंडिले ने माला फेर करा देब अहाँके जेना सुविधा बुझाय समधिनी हम अहाँके बेटी दै छी अहाँ खुशी तऽ हमहूँ खुशी ठीक है ठीक है तो चिंता नहीं कर बौआ हाँ हमरा घरे आब जेना होतै तेना हम मिला लेब। काकी तब चलू ना बात तऽ भइए गेल ने वो क्या तऽ चलू ने चाय ताय नहीं पियब अहाँ आ सब नहि भेलै भेलै आँय हमरो नहीं पियाय पियाब कि चलू ने बेटा वाला छी तऽ कनिका चायो नाश्ता से गेल हाँ चल चलू कनिया कनिका चल। नाश्ता कोन हाँ, चल चल खा कऽ जाय भात रोटी तब ने रिश्ता ओके होतै जाउ काकी अहाँ कोनो खाय वाला झमेला लगा दे जाइ छी अपना सखी के हम कहबै ई वाला बात तऽ ओ बड खुश हेतै सखी सखी कतऽ छी या ना तू बहुत दिन के बाद हम एते खुश भेलियै सखी या ना कतऽ छी या ना तोरा बहुते खुशखबरी वाला बात सुनबै वाला छै या ना सखी आइ हम बहुते खुश छी बहुते खुश पूछ ना कैला कह न कैला तोहर तऽ हर सुख दुख सुनऽ लागी हम तैयार छी हाँ ओहि दुआरे तऽ हम कहल आइली अपना सखी के कह न अब हमर दुख के दिन दूर होबे जा रहल है साँचो हाँ तू खुश छियै ना हाँ हम तऽ बड्ड खुश छी तोहरे खुशीमे तऽ हमरो खुशी है हमर शादी फिक्स भऽ गेलै कथी हाँ आब हम अइला से चलि जेबै तू एबही ने हमरा से भेटला हम तोरा से हाँ तू हमरा जखन याद करबे जतऽ याद करबे ततऽ हम तोरा लग रहबो कते नीक हमर सखी सखी हाँ आब तोरा हमरा से डर नहीं लगे हौ नहीं तू तऽ हमर सखी छी तऽ हम भूत छी नहीं नहीं डर लगे हौ उई, नहीं लगलै डर देख सखी तोरा सिवाय हमरा आरो कोई नहीं देख सके कोई नहीं आ तू हमरा कोनो दुख में सुख में याद करबे नहीं तो हम तोरे लग रहबो हाँ। कुछो जब भेलौ तो हमरा कही है होतै तू हमरा शादी में अबही ना कैला अये आ हम जे गेलियौ आ कोनो लोक सब डरा गेलौ तऽ तोरा तऽ हम मात्रे देखै छियौ ना आ हम तोरा देख लेली तऽ भऽ गेली ना होतै हम तऽ भरि बियाह तोरे पछे पछे रहबो हाँ हमरा संगे संगे चलिए होत आब हम जइयौ होतै चलि गेली ल सखी हम जाइ छियौ आँय अइ हे बेटा रो बड़े खुश छियौ आइ हम कैला से बुझलही रे हमरा सबके जमाना ने महफा लऽ कऽ एलौ तोहर बाप आ केना भेलै बियाह कुछो नहि ठुसलकै फुसलकै महफामे लऽ कऽ चलि गेलै आ देखी बेटी वाला कते खर्चा कयने है गैतैया गैतैया गे फेर से बियाह करा के मन करैया बेटी वाला ही खर्चा केने तू कहाँ कैले है हमर बियाह है एकटा कोटो नहीं किन देले है हाय केहन आदमी छै तो बेटा देखी कोट लोग कनिका काल में छम छम कऽ लेला ओहिना पेटी में धायल रहल शर्ट कीन देलियौ शर्ट जाबत रहतो ताबत तऽ याद रहतो जे मतारि कीन देलक बियाह में हमरा तो इहो नहीं पता है कि लड़की केहन है गोर है कि कारी है कि नेंगरी है कि लूल्ही है करही बा कहीं के एक तऽ बियाह नहि होइ छलौ तेहन निकम्मा छै से कते बेलना बेलली ओते तकरा बाद बियाह भेलौ आ बात करै छै बड़े भाव खाइया हमरा लग अर बड़ बजिया दिमाग है हाय नी बात के सुन आइयै हाँ कन्या अहाँके कनिको लाज बिजली होइया आइ लाज करऽ के की बात है कन्या आइयै एहि जगह पर बुढ़वा बैसतियै तऽ कनिका छजबू वाला बात छलै अहाँ कोन लाजे छियै बैसल हे चुपो बात नहीं अहाँ बुझै छी। आइए बियाह करै ले हम बुढ़वा के कोनो हाथ नहीं है, आ एतऽ बैठब हम कि बुढ़वा के ला बैठ दिए? बुढ़वा गेलै घरे भार पुगाबला करे तब कदा शख पूरा कर। आइ काल्हि तऽ जनी जाति के बरियाती आबऽ नहीं दै है, आ अहाँके आबऽ जे देलक तऽ केना अहाँ रजगद्दी छी पकड़ि लेने? पूरे गौआ लज जकाँ। बेसी ने बाजू। हे देख लू, बियाह करे ले के मतलब ई नहीं है जे देखा देल हमरा, जे जे कहब से से हम करब। ए? तब चुनरी कोन लाजे छी ओढ़नी? ए भौजी कुछो नहीं कहियो, हमर माय बात नहीं बुझे वाला है। अहाँ एकर जे मन में अभी से मात्र कर। तो चुप निकम्मा निठल्ला कहीं कखने कोई दूध बियाह भरा। चल नहीं करे बियाह। वही बात वही बात कर पहिर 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 कोई देख ले तो मगनी में बियाह नहीं होती। काकी ये क्यों नहीं यहाँ सब मार दंगा कइले छी, कोई देखत त कथी कहत? या या ना या ना समझिनी यो बरियाती आबि गेलै तऽ अहाँ अपन आदमी के पठबितियै गाड़ी में से भार लबतै आ गोसाई गाड़ी में रखतियै से नहि तऽ हमरे बरियाती उनटले भार लके आयल अहाँके घरे। है कोई सुनबो नहीं करे है, कतऽ छी अहाँ सब? क्या नहीं केलिए। हे बाबू स्थिर से रहू, स्थिर से बाजू ना। हे कथी भेलै से अस्थिर से बाजू? कथी कहू बाबू, माय के बहुते मन खराब भ गेलै, सब कोई हॉस्पिटल लके गेल है। हे हाली हाली बियाह करबाउ न, नहीं तन कथू जे भ गेली माय के त सब कथू ढंग से भ जते। हे बाबू हाली हाली करू। ए से बात है, ई त गड़बड़ वाला बात भ गेलै। धर बुआरे भार धर धर दिया। आउ ना, आउ ना। या भार घर में नहीं धरै थी, गोसाई घर नहीं ओइ कता जाओ ओइ वाला घर। चलू ना कनी देखा दिया ना, हम सब थोड़ी देखने छियै। यहाँ त घर है, जाओ ना गोसाई। जाओ ना देखा दू ना हो जाके। जाओ सुबिया देखा दू। कहलिए बाबू। हाँ।